अंग्रेजी नव वर्ष 2023 के बधाई आ शुभकामना सबके। 2023 के एकहि संकल्प, मिथिला राज्य मात्र विकल्प। जे मगही शासन प्रशासन मिथिला सङ्गे चाहे मैथिलीके बात होइ, एम्सके सवाल होइ या आन कोनो बात होइ, मिथिलाके विकासके पर्यटनके बात होइ, नेपालमे डैम बनबऽके बात होइ, मिथिलाके शिक्षा स्वास्थ्यके सवाल होइ, रोजगार आओर पलायनके सवाल होइ, हर सवाल पर ई मगही सरकार सौतेलापन व्यवहार कऽ रहलै हँ मिथिला सङ्गे। तैँ फेर कहब जे 2023 मे मैथिल वास्ते मात्र एक संकल्प, मिथिला राज्य मात्र विकल्प। तैँ सब मिलके मिथिला राज्य वास्ते अभियान शुरू करी और जे 2023 मे ई पदयात्रा भऽ रहल है सम्पूर्ण मिथिलामे, ओकरा सफल बनाबी। जय मिथिला राज्य, जय मैथिली, जय माँ जानकी।